की करियै रोज जे जाइ छै आम बेचै लए जे पैर सब जेना जे पीठी सब जेना इकट्ठा हो गेल कनकनाइ है आ की करबै मर्दाबा सरगुआ गेलै ई तऽ धन्धा करही पड़तै नहि तऽ कतऽसँ खेबै बाप रे पैर आर बड़ कनकन है गाँव गाँव जे जाइ छै आम बेचे जे बड़ दुखाइ है कन पैर देह सब आब की करतै पैर आर दुखेबो करतै तऽ धन्धा तऽ करही पड़तै बेचबे करबै आमो पकि गेल हइ सबटा खराब हो जेतै नहि बेचबै तऽ आ बेचबै नहि तऽ खेबै कतऽसँ एगो लऽ दऽ कऽ हमर बेटा हइ कऽ ओकरा सोचै छै कि किया नहि हमरा भीख मांगे पड़ै लेकिन हम बेटाके गे बढ़िआँसँ माय। पढ़ा लिखा कऽ कहाँ जाइ छिकै बौआ आम बेचे जाइ छै बुझलिही अहू केला अहाँ सब करै छी की करियै गाँव गाँव जे जाइ छै ने आम बेचै लए जे बड़ दूर खाइ है तन पैर बुझलिही एगो खैर, बात कोइ बात कहियौ नहि तू चिंता नहि कर बौआ एगो बुझलिही? बात कहियौ की हम लऽ के जाइ छौ आम ना तोरा तोरा जाय उय के नहीं हो गे हमरा जाय दे तोरा पैर दुखाय हौ नहीं छु दुखाय है तऽ की है बौआ गे बाप छोड़ के चलि गेलो कोई बात नहीं हम मैं छियो ना तू छी हम तऽ तोरा तोरा जे होतै से कऽ कऽ भीख किया नहि मांगे पड़े तोरा हम पढ़ेबो लिखेबो बढ़िया से हम डॉक्टर इंजीनियर बनेबो आइ बुझलिही भर तू अथी आराम कर ले नहीं नहीं बौआ काल्हि से तोरा नहीं कतौ जाए के हम तैयो आइ चलि जाय जेबै बेचै ला ठीक ना तू टाइम नहीं माय टेबुल तू खान तू समझ ना पढ़ाई पर ध्यान दे तू एहि सबके चिंता नहीं कर बौआ तू पढ़ तू मन बात लगा के मान पढ़ खाना पीना खा आ घर में रह सब दिन ठीक तक ना खाना पीना रहना ही है लेकिन एक दिन जाय दे तोरा सुन पैर ना दुखाय गए ना तोरा नहीं जाए के हो हम खुदे चल जा बात बेचे बुझ तोरा जाए नहीं छी कि अपना आर के दुख तकलीफ के अहकन बुझे वाला एगो लऽ दऽ के माय एगो बेटा तोरा सिवा हमरा है के आ तोरा गे सिवा नहीं तोरा तोरा सिवा हमरा हमरा सिवा है के हमरा सिवा तोरा कोई कि तो तब आइ भर जाय दे तू काल से अपन चल जेबे नहीं बौआ हम अपने चल जेबो बुझलियै तू नहीं जा नहीं तू बुझ तोरा ई सब पर कनियो नहीं चिंता करे के हो तोरा हम कुछ तकलीफ नहीं होय देबो ठीक ना कि हम बुझलियै तू हमरा नहीं तकलीफ देबी लेकिन तू तो हमरा मैं छ हमर आ तोरा हम तकलीफ होय देबो की जाय दे करबही हमरा आइ भर अब बौआ दुख नहीं तकलीफ तू उठा के बात नहीं बुझ तोरा हम पढ़ेबो लिखेबो तो लोग की कहते कि कनिएटा बेटा के धंधा करबा अपनो बेचे है आम आ बेटो के आम बेचबाबै है कन जे पढ़तै लिखतै की ओहि चलते हम सोचै छै कि हम किया नहि दुख तकलीफ उठा लू लेकिन हम अपना बेटाके केकरो नहि हम बात सुनै देबै यानी कोइ काल्हि होके कहतै कि एकर बेटा ई नहि ई केलकै गे मैं तू लोग का पढ़ाइ पर ध्यान लोग दऽ पढ़बो हम करबे पढ़ि कहते बेटा पढ़े आ माय के देखी भेजे है कन आम लऽ के बेटा नहीं जा सकी है कन माय के हर दिन भेजे बौआ उ देखी लोकके की लोक चाहतऽ खेबही तैयो जरतऽ आ भूख मरबी तैयो जरतौ तऽ तऽ कहै छै लोक के की करे के है लोक के सुनऽ के नहीं है कन अपना की अच्छा लागे है जे केना कन हमरा आगे अच्छा रहत ओना सोचे के चाही आ तू पढ़बी लिखबी तब ना काल्हि होके बढ़िया जॉब करबी तऽ हमरो सुख मिलतै आइ हम आम बेच कऽ तोरा हम दुख तकलीफ हम नहि काटे देबो तब ना काल्हि होके हमरा तू आराम देबही गे उ अभिये से बुझलियै जे तोरा हम दुख तकलीफ देबो तऽ तू पढ़ि नहि पेबही तू गे उ बात नहीं दुख तकलीफ जकरे पड़े उहे पढ़ पावे जकरा दुख तकलीफ नहीं रहो ना उ नहीं पढ़े उ बाल बच्चा तू बुझे अच्छा नहीं की छी करबी बेटा जहिया दुख तकलीफ होते तहिया देखल अभी तऽ हम अपने छी चलै वाला हम तोरा तू बात बुझ से छोड़ सुन ना तू बता दे कौन कौन गांव जाए छै अखन बेचे ला हमरा तू बता दे हमरा जाए दे ओ नहीं है ये लाल पोखरी हाँ ये राघेपुरा सब ई सब पूरा रोड जे है जब ही सबटा गाँवे सब है कन जाहि गाँवमे घुसबी तोरा नहि चिन्हतो हमरा सब चिन्है हम सब दिन ना जाइ छी बेचै ला हाँ तऽ हमरो चिन्ह जेतै तू जाय दे हमरा कहै छौ तोरा नहि जो तऽ तू बात नहि तू मानै छोड़ छी खने देखी ही छौड़ा के ठीक से जइहा बौआ ठीक ना खाली कबे आम मालदा लऽ ले हाँ कहिए ठीक कि मालदह कलकतिया लू बम्बई किशनभोग लू मिठगर मिठगर आम ठीक ना आ कोई पूछता तऽ कहे कि हम माय के पैरा दुखाइ छलै ने जाइ नहि एलै काल्हि से फेर एतै ठीक ठीक ना ठीक से जइहा केकरो किछु करिहा कारिहा के नहि आम लालू आम 100 के 2.5 किलो लालू आम लालू भैया भौजी चाची चाचा लालू आम 100 के 2.5 किलो 100 के 2.5 किलो लालू लालू 100 के 2.5 किलो मालदा है किशनभोग है सब आम भेटल है लालू ए छा आम केना देली रे? 100 के 2.5 किलो भैया। हो कोन आम है? ए मालदा किशनभोग मिठका आम सब छै लेबा। 100 के 5 किलो लेबो। चल अंगना में आ अंगना में 100 के 2.5 किलो देबो। वहाँ ना रे भाव तो होते होबे करतो। तू आ ना आम लेके चलना। भारी हो पकड़ लिया ना। चल चल सहायता एने हमरा जरूर। चल उतार ला उतार। वो 5 5 के ले कैसे दे बोल? सब के त कहलियो ना 2.5 किलो। खाली बिज्जू हो खट्टा खट्टा। ए मालदा है देखी आ ई मिठका आम भगल किशनभोग सभी। हां त कैसे है बोल? 100 के 2.5 किलो त बोल देलियो। ए 10 रुपए किलो दे भाई। एना नहीं होता है त 20 के दे। चल अब लास्ट में ना नहीं होता हो हमरा जा 20 के दे भी नहीं 5 किलो तो नहीं भाई नहीं होता। 20 के लेबो नहीं भाई के। हां रे भाई रे रे बच्चा सोच के ना रे ये ले भाई कैसे देबी? कहे तो 100 के 2.5 किलो। 10 रुपए किलो लेबो हम। ए वो ना नहीं हो यार। तो 20 के दही। चल 5 किलो तो नहीं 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 देना रे। नहीं हम पहली बार खरीदे छे आम। नहीं आम ला तो तू हक सा। अच्छा साल जाय चौपन। भौजी भौजी हां एने आओ। आइलू आम। आम हां कत से आनलिए? खरीद के। हां खरीद के लैली। खरीद के? हां भाई। हां देखियो भौजी आम। आ ये कत से आनलिए? वो एगो छौरा छले ना बच्चा अपने से छीन के ल लिया। छीन के? हां देखियो त की करिए नहीं देलके 10 रुपया अहाँ देल छले। कहलिए 1 किलो आम लेबै 10 रुपया नहीं देलके त छीन लेलिए। एहिमे 10 रुपया आम बिका छै जहाँ के धरखने उ the they त छीन लेलिए बच्चा धिया पुता से। की भ गेलै छीन लेलिए? दिमाग खराब है। पाई रहे तो कोई चीज खाई कीन के आ नहीं रहे त बहुत मन होए त सामान वाला से मांग ली। अगर the दिए मांगला पे नहीं देलके त छीनो the दिए त ल के खाओ आ नहीं दिए त कोनो बात नहीं छै। नहीं खेला से कोई मर नहीं जाई छै। छोड़ू ना बुझली। एहन काज अहाँ के नहीं करे के चाही। हैया हैया चलो ये बाप रे ये छै। हां फिर आ गेले तुमे फिर आ गेले। देखी देखी आराम से इधर आ ना इधर आ ना बैठ। देखियो त दीदी अहाँ के त मालूम है कि हम गांव गांव में घूम के आम बेचै छियै। अहाँ के बेटा है ई? हमरे बेटा है। गोर दुखाइ छलै हमरा माय के आम लिए आम लकाई हमरा से छीन लेलके। सब दिन आबै छै बेचै ला 2 बेर 3 बेर के त थकल अहाँ के त हम बहुते दिन से देखै छी आबै छथिन। ई त बैगनो मुरई ल के आबै छथिन सेव कतरल वाला सेव सब जे ल के आबै छथिन। है अहाँ निकाज निकलिए देओ रे हमर। देखियो त बाप रे बाप अहाँ के त बुझले है हमर दुख कहानी। त अहाँ के बेटा से मांगली किलो के हिसाब से त नहीं। त किलो के हिसाब से जे ओकरा ओकरा बुझतै ओकरा नफा होतै से देत कि अहाँ के इना 10 रुपए किलो the देत? हां कर दी एगो the दी रे भैया के। हां एगो नहीं 5 किलो कहै छल 10 रुपया के ला। हां बउआ 10 रुपए किलो मांगलियो कि 10 इनके बार के बेचारा कइने बार के रहै त एकर एकर बाप कत न कत कोन डाइन जोगिन की क देलकै ढोछिया जलमल से नहीं जान कत न कत छोड़ के चलि गेलै। आ भगवान करे कतौ जिंदा रहै। मरलै कि जीलै की छै नहीं छै सरद हुआ की जाने दे। हां आ ई बेचारी बच्चा लके अभी तक ले दुख झेलै छै। दुख की झेलै छै भगवान जेना रखै छथिन तहिना रहै छै। हां कैसो दुख तकलीफ काट के पड़बै। छटुआ बैगन बेचै छै बेचारी। छटुआ सेव कतरन वाला सेव बेचै छै। आ ठंडी महीना बच्चा सबके कच्छा रुमाल उमाल सब बेचलक किछो किछो बेचै छै घूम घूम के। आँय आ से ई बच्चा के देखियौ त बड़ पढ़ै लिखै छही? हां दीदी पढ़िया लिखिया। आँय कहै छी खाय ला त आइ नहियो खोआ खबै त चलतै आइ नूनो रोटी चलतै लेकिन बिहान के पढ़ाई आइ नहीं काट दै छै। आइए के पढ़ाई बिहान काट दै छै बुझले। वएह सोचै छै दीदी जे अपने दुख तकलीफ काट के बेटा के पढ़ेबै। आइ पढ़ लिख लेबा ना त काल वएह कहै छी जे my बाप के संपत्ति वएह होइ छै अपना से लेके सब कहै छी संपत्ति के सिंगार आ विपत्ति के हार। पढ़ाई लिखाई एहन चीज छै बुझली। आ केहन उबारू हो गेलै हमर देवर से बुझियौ। हम कहलिए कोई गुंडा मवाली होते जे छीन लेने होते। देखियौ त ठीक है गलती भ गेलै। चल बुआ चल आम नहीं छीने के चाही। The दियौ ल लू ना। अब प्रेम से दैया त एकटा ल ली। हां ल लिया लू बुझली। लू ना काल मिठगर लेने आम। रहिए बेचारी आयल रहती 2.5 किलो आम नहीं देने हाँ, रहिए। दीदी, अहाँ लऽ लू ना एगो। ना रह दियौ। लऽ लू ना एगो। ना। की होतै, लऽ लू। काँच एकटा हमरा दिए ना जे कट्ठा कच्चे ओकर है। चटनी लऽ कर। लिअ ना, एगो कि दूगो लऽ लिअ। ना, धनिया धऽ के चटनी करबै रह। अच्छा ठीक है, मिठगर आम है बौआ। साधव। चल बौआ। उठा दिए। उठा दो। नहीं नहीं, उठा ले। जाओ, कोनो बात के तकलीफ नहीं माना। नहीं नहीं, कोई तकलीफ नहीं, जेने अपन जल्दी भऽ गेल। कोई बात नहीं बौआ। ठीक है, जा। देखियो बौआ, मजबूरी है इंसान के सब किछु करवा दै छै की। हाँ, तऽ ठीक है। आँय, ठीक ओकरा भऽ गेल। माथ पर बाप के छाँव नहि छै तऽ महतारी अपन दुख तकलीफ काटि के पढ़ाबै लिखबै छै। पेट भरै छै, पेटो भरना सहज बात छै? आँय भैया, पंजाब चाहे दिल्ली लुधियाना जाइ छी, देखै छियै पबनी तिहारमे छुट्टी नहि दै छै तऽ आबऽके अच्छा समय। ठीक है, आब हम भी कमेबै तऽ खरीदबै। पहिने पढ़ू लिखू तऽ लिख जाउ, आम खाउ गऽ। हम सुतल छी, हम कहै छी किया डिरियाइ छी। जाइ छी। ठीक छै।